चाची ये दरभंगा वाली चाची, चाची है ये, चाची ये ये कनी हमरा अंगना चलिए नहीं है हमरा माय के बल चल हालत खराब छै ये। अरे अहाँ के माय के तो हर हमेशा मोने खराब रहे है। कहली कि अहाँ के बाबू कतऽ छथिन? ये पता नहीं है कहाँ चल गेल, नहीं चल गेल, कोनो पता नहीं चले छै। उ कल बिया घर में लागल है जयमल बाबू। अब क्या दिन कलिए मैं के दवाई अंदाज से दवाई नहीं है। बुझियो एहन एना बीमार रहै छथिन, एना दवाई बीरो जे अहाँ के बाबू नहीं करेथिन त केना ठीक हेतै? आय अरे हम सब कते घड़ी देखबै, हम सब तऽ अहाँ के पड़ोसी भेली, दर दिया हमरो सबके काम धंधा रहै छै बौआ, हर हमेशा हम सब नहीं ने देख सकै छियै। ये चाची हमर माय केना दूध कैल रहल छै, ये बहुत काने छै हमर माय। कनी चलियो ने देख लियो ने। अच्छा ठीक छै, चलू देखै छियै, चलू। जल्दी चलियो ने। बाबा चुनालाल तू कहाँ गेला हमरा छोड़ के? बाबा मैं मैं मर गेलियो चाची, चाची देखियो ना हमरा के की हो गेल। चाची देखियो ना। कन्या या कन्या के भेल, के भेल? ये दीदी हम नहीं जेबै। कन्या केहन बात करै छी अहाँ? ये दीदी हम नहीं जीबी अब। नहीं मैं तुला कुछ नहीं तो हम जियो ना, हम जियो तो बेटा चुमा के जीता तुला कुछ नहीं तो। बाबू नहीं हम जीवो, नहीं जीवो। अरे हिम्मत राखू छोटकी, अहाँ के किछ नहीं है, भगवान पर भरोसा राखू। अरे जै समय में अहाँ के दुख तकलीफ होइ छै तै समय में अहाँ दुख काटि कऽ बाल बच्चा के पोसि लेली, और आब की छै, आब तऽ अहाँ के बाल बच्चा नमहर भऽ गेल, सुख के दिन आबे वाला छै, तऽ अहाँ हिम्मत हारि रहलियै। अरे अहाँ के किछ नहीं है, किछ नहीं है छोटकी। कहलियै दीदी हमरा कुछ हो जाए हमर बेटा के ध्यान राखब, ध्यान राखब हमरा बाबू के। नहीं तुला कुछ नहीं है तो तुला कुछ नहीं है चाची। चाची हमरा मैं अगर कुछ हुआ तो हम खत्म हो जाएगा। आ तो जनवे कले छी हमर बाबू के पियकला छे। उ तो हमरा मैं के जब देखबे नहीं केलके दवाई दिलो कलबे नहीं केलके तो हमरा कत छे देखते चाची। चाची रे बाबू के ला कोने छी? नहीं छोटकी बुझाइया छोटकी अहाँ के ज्यादा तबियत खराब हो गेल, रुकू हम अहाँ के दवाई दै छी। बुझियो दवाइयो सब खत्म छै यो बौआ, दवाइयो सब खत्म छै। ये चाची दवाई के ला नहीं खत्म है, हमरा बाबू के पिए छे फूल चकला ते तब ना हमरा माय के दवाई आन देते। आ एक हफ्ता छे दवाई चलल छे, क्या दिन छे कहै छे आइन दक बाबू दवाई आइन दक, माय के तबियत खराब छे। हमर बात सुनते तब ना ओकरा तऽ आइ लेलनि खाली दालू छे दालू। हे भगवान एते तबियत खराब छे, एक हफ्ता से दवाई खत्म छे। अरे केहन कसाई अहाँ के बाबू जेकरा दवाई आनि के नहि टाइम पर दै छै। चाची चाची हम केना किए तऽ ये? अरे बौआ अहाँ कानू नहि, अहाँ जाओ बाबू लग जाओ आ बाबू के कहबै नीक डॉक्टर लऽ कऽ अहाँ जल्दी से आयब, अहाँ के लए के किछु नहि हैत, इलाज हेतै, जाओ जल्दी जाओ। ठीक है चाची मैं अथी लैया चाची कनी हमरा नहीं एलहुँ ठीक छै जल्दी आयब। हम जाइ छियै बाबू के कतौ हेतै खोजि के आ डॉक्टर के बजा के आबै छी। जाओ बेटा जाओ जल्दी आयब। चाची हमरा माय के चोलि के कतौ नहि जाब, हम नहि जायब कतौ। नहीं तो यहाँ कतौ चलि जेबै हमरा माय के कुछ ना तू ओते लैया हम आबै छियै डॉक्टर के बजा के। रे बाबू आबै छियै माय, आबै छियै, आबै छियै माय। अरे घबराउ नहि कनिया, अहाँ के घर वाला आयत आ नीक डॉक्टर से जे छै इलाज हैत, अहाँ ठीक भऽ जायब, अहाँ के किछु नहि हैत। दीदी नहीं बचाओ। अरे नहीं किछु हैत कनिया अहाँके, कनिया एकर बहुत ज्यादा हालत खराब छै, हम जल्दी से डॉक्टर लग कहते तहन एकरा इलाज जे छै जल्दी से हेतै। बाबू रे महोदिया अरे सबके खरीद लेबो 2 मिनट में। बचेने जाय। बाबू अरे हमर बाबू कते डर छै, कोने चलिया आबि के पी के देखा ना कना बेमत है। बाबू बाबू जल्दी चल घर पर चलाक ना, मैं के बल जोल मन खराब छै। बाबू कोनो नीक डॉक्टर के लो के चला घर पर, मैं के इलाज कलाक। बाबू जल्दी चला ना बाबू। हाँ बाबू उठा ना बाबू। मेरे को सिर्फ पीना है और जीना है बाबू। जिंदगी भर तो पीबे के कला, लेकिन अगर ठीक है समय पर मैं के इलाज वाले ना कले तो मैं मर जाते, ये दुनिया जल के चल जाते। बाबू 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 अरे दुनिया जाए बाहर में, सिर्फ मेरे को पीना है और जीना है। हाँ दारू दारू दारू, यही मेरी जान है, यही मेरी जिंदगी है। ई दारू इंसान के बर्बाद कर दे छे। ई दारू के चक्कर में कतेको घर बर्बाद भ गेलै बाबू, कतेको घर उजल गेलै। अले घर बचे में बलचो बलच लग जाए छे, लेकिन घर उजले में सेकेंडो नहीं लगे छे बाबू, सेकेंडो नहीं लगे छे। अगर मैं के किछ भ जेतै त एगो लोटियो बना नहीं छे घर में, के खाना पीना बना के देता। मैं के तबियत बहुत खराब छे बाबू, कोनो नीक डॉक्टर छे मैं के इलाज कराओ, ठीक भ सकैया। अगर सही समय पर इलाज नहीं करेब तो मैं के जानो जा सकैया बाबू। जल्दी चला, घर उजले छे बचालक बाबू, घर उजले छे बचालक। कौन घर कौन दुआर, दुनिया में कोई घर नहीं है मेरा, मेरा यही घर है, यही संसार है बाबू। बाबू कोई बेटा नहीं है मेरा बाबू जल्दी चला ना बाबू। बाबू हे भगवान, हमर बाबू तो दारू पी के लुलाई गए, अब हम की खालिए कि समझ में नहीं आवे। अगर जाओ हम जब डॉक्टर के बजबे ला तो डॉक्टर पैसा मांगते, हमरा पास पैसो नहीं छे जे हम पैसा देबै। अब की कहलिए, हमरा के ओने तबियत बहुत खराब छे, एना कोले जाइ छियै चाची के कहबै पैसा दिया हमरा, और डॉक्टर के बजा के my के इलाज कर लेबै। जब कमेबै तो चाची के हम दऽ देबै सबटा पैसा। जाइ छियै। भौजी अरे कखन तक ई लाश पड़ल रहते, अंतिम संस्कार नहीं होते की एकर? कहाँ गेलै एकर बेटा? एकर घरो वाला नहीं नजर आबै छै। अहाँ कहू तो सर समाज के कहिए कटिहारी चले ला। की करबे बउआ, आब तो समाजे के किछ न किछ करे पड़ते, कियाकि अखन तक ने एकर घर वाला के कोनो था छे और ने एकर बेटा के कोनो था छे, त किछ न किछ त समाजे के। चाची चाची हम चल लिया, चल लिया आबि गेलियै। ओ मंगल चाचा बढ़िया खेला चलि लाला, तू कखन एला गाम लागला? बैठा बैठा। कहलू चाची हम तो गेल छलियै बाबू ने, की बताबू बाबू के हाल। अरे बाबू तो ततेक ने दारू पी लेलकै, दारू के नशा में पूरा बेहोश छे। केतबो कहलियै बाबू कि माय के बहुते हालत खराब छे, जल्दी चल कोनो नीक डॉक्टर छै my के इलाज कराओ, लेकिन हमर बात नहीं मानलकै हमर बाबू। कल के हम ककरो नहीं चिन्है छियो, चल जो हमरा नजर से दूर। चाची हम ओतऽ जब आबि के चलि गेलियै। कहलू चाची अब आहे जब छी जे हमर my के जान बचा सकै छी। कहलू चाची किछु पैसा अहाँ दियौ आ किछु पैसा मंगलुआ चाचा तू दऽ, हम my के कोनो नीक डॉक्टर से इलाज कर लेबै आ देखे हमर my जरूर ठीक भऽ जेतै, जरूर ठीक भऽ जेतै चाची, भऽ जेतै ने हमर my ठीक। कहलू चाची देबै ने, देखियौ हम ककरो पैसा नहि हम पचायब, बुझलहुँ कि नहि? आलू बलका एबै ने आ कमेबै कटेबै तऽ सबसँ पहिले अहाँके पैसा हम सधा देब। हँ मंगलुओ चाचाके दऽ देबै हम सबटा पैसा, कियाकि हमरा my छिकबैत रहै छै कि बौआ ले ककरो ने चोली कलिया, ने ककरो कलजा लखिया, ने ककरो बेमानी कलिया, ओहिसँ की हेतौ तो लक्ष्मी के बाछ नहीं है तो गोल में छियै जब हमरा कहैत रहे। हाँ ताहि दुआरे चाची हमरा पैसा दिया, हम my के हम इलाज कर लेबै, हमर my ठीक भऽ जेतै तऽ हमरा मेला लऽ जेतै। My गे तू चोतल छी आय तोला हम बढ़िया डॉक्टर छी, हम इलाज कर लेबो, तू जरूर ठीक हेबी। आ ठीक भेली त तकर बाद तू हमरा मेला चौक घुमेबी। मैं उठना उठना गे उठना, देख देख मटकी उठबो नहीं कोले छे। आय तोला कुछ नहीं हेतो गे, हम छियो ना। अबे बाबू नहीं देखल के बाबू दारू चला पिए त पिए दी, लेकिन हम तोला बढ़िया से इलाज कर लेबो। मैं उठना उठना उठना। चाची है चाची चाची देखियो ना हमर मोटकी मैं नहीं उठे, देखियो ना ये चुने की आने चाहिए। आज चाचा हो हमर मैं के कनी उठा ना काग ना बढ़िया डॉक्टर से इलाज हेते काग ना काग ना। चाची है चाची चाची अमल मैं किया नहीं उठे, कनी उठे ना उठे ना। अहाँ सबके बात माने है अमल मैं, देखियो ना हम कतबो उठलिए नहीं उठले। उठे ना चाची चाची उठे ना, किया नहीं अहाँ सब बाजै छियै कुछो किया कानै छियै अहाँ सब? नहीं कानू देखियो अमल मैं ठीक भऽ जेतै। उठे ना चाची, देखो चाची कनी हमरा my के उठा दिया ना, हम my से बात करबै। हम बड़का डॉक्टर लग लऽ जेबै my के, दवाई चलेबै my के, इलाज कर लेबै, ठीक भऽ जेतै हमर my. चाची चाची किया कानै छियै अहाँ सब? हमरा my के उठा दिया ना। अरे केना कहू माँ के, आके मैं एते गहरा नींद में सुति रहलखिन, क्यों बजावे से भी आके नहीं उठल। ई की बाजै छी? झूठ बाजै छी, सब झूठ बाजै छी। हमर my हमर बात पर उठते, मैं तू उठना। देखी चाची जब की कहे कर तू उठ, मैं मैं उठना, मैं तू किया ना उठे छी। चाचा हो चाचा हमरा my के उठा देना। हमर my नहीं आँख खोले, नहीं हमरा से बतियाए। काग ना हमरा my के हमरा से बतियेते काग ना। ये चाची है मैं के मैं उठना मैं मैं उठना। चाचा मैं मैं उठावा ना, मैं मैं उठा उठना मैं गया आँख खोल ना मटकी ना जाम तोरा माल बा नहीं हमर मैं नहीं आँख खोले के। अरे आप कहली ना आके मैं अब नहीं उठत ना। कहलहुँ इएह हमर छोटा सा घर छी। अरे छोटा सा घर कहाँ छी, ई तो बहुत बड़ा घर छे। अब जे भी छे एहि घर के अहीं के सम्हारे के छे। ठीक छे, हम अपन दिल जानो से घर के सम्हारबे, एहि घर पर कोई आँच नहीं आवे देबी। हम और अहाँ जे कहबै हम वएह टा करबै। हाँ, और हमहूँ अहाँके हमेशा खुश रखबै, कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ देबै। अरे तो हमरो तरफ से अहाँके कोई शिकायत नहीं हैत, हमहूँ अपना दिल जान से अहाँके खुश रखे के कोशिश करब। चलू ठीक छै। ठीक छै। भगवानो जे छथिन जे दुख छले के दुख दै छथिन। एगो चूना लाल जे जहिया से ओकर माय मरि गेलै तहिया से जे छै हमरा दरवाजा पर आके पड़ल रहै छै, आ एगो बजर खसुआ ओकर बाप छै जे एक रति बच्चा पर ध्यान नहि दै छै कि हमर बच्चा कतऽ गेल नहि गेल। ताहि चलते हमरा माया लागै छै, कनि कनि खाना पीना जे छै खिया दै छै। बौआ चूना लाल यौ। की बात चाची, की कहै छी? बेटा कि 2-3 दिन से तऽ अहाँ खानो नहि खेने हैब, बुझलियै? ताहि चलते हम अहाँ लए खाना लऽ के एलियै, खा लिअ। से तऽ सही बात कहै छियै चाची, 2-3 दिन लागि के तऽ हम खानो पीना नहि खाइ छी। की कहै छी, भूखले रहै छी। हमरा अकेला अंगना में नीक नहीं लागत रहैया तऽ अहाँके दरवाजा पर आबि के छूत रहै छी। अरे से तऽ हम देखै छी कि अहाँके माँ जहिया से गुजरि गेलखिन तहिया से अहाँ कतौ नहीं जाइ छी आ हमरे दरवाजा पर आके पड़ल रहै छी हमेशा। लेकिन की करबै बौआ, अरे अहाँ चिंता नहीं करू, अगर भूख लागत न तऽ हमरा से मांगि के अहाँ खा लो। चाची आए छे हम कते दिन मांगि के खाओ, ओने तो जहिया छै हमर माय मरलै तहिया छै तऽ अहें हमरा खाना दै छी तब खाइ छी। हटो गली हम मांगि चांगि के खायब, हमरा अपने लाज लागत रहैया। की कहै छी? अरे केहन बात बाजै छी, आइयो केकरो खियेला से घटि जाइ छै? आँय कहै छै की लऽ के एलै आ इंसान आ की लऽ के जेतै? आँय अरे सब किछु एतै रहि जेतै, बुझलियै? ताहि चलते केकरो खियेला से घटि नहि जेतै। आ वैसे भी अहाँ तऽ हमरा बेटा के बराबर छै, जहिना हमरा अपन बेटा ओहिना तऽ अहूँ हमरा बेटे लागब, तऽ कनि खियेला से हमरा घटि जेतै यौ। आँय चाची ई एहसान हम कहियो नहि बिछलब। बेटा एहिमे एहसान के की बात छै? अरे इंसान के तऽ फर्ज होइ छै कि भूखल के अन्न और प्यासल के पानि पियबाक चाही। तैसे जे छै सुख समृद्धि घर में बढ़ै छै, न कि घटै नहि छै। केकरो खियाबे से घटि नहि जाइ छै। आ एते हम खियाए देलियै ओइसे की हमरा घटि जेतै? अरे नहि, हमरा घर में ओते धैल रहतै। ए चुनालाल, एता के तू बैठल छ रे? की करबे बौआ, जते बच्चा के प्रेम मिले छै तते आके ने बैसे छै। जहिया से एकर माय मरि गेलै तहिया से हमरे दरवाजा पर आके बैसल रहै छै, तऽ हमहूँ जे छै कनि खाना पीना खिया दै छी। की करियै? ये भौजी एगो बात मालूम चलल हन एकर बाबू के बारे में। की बात बौआ? एकर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै। हमर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? एकर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ भौजी, देखियो तो 6 महीना नहीं भरले ओकर कनिया के मरला आ दोसर शादी कऽ के चलि एलै। भरि गांव के लोग सब थू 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 कर रहल है। बुझियो तो छी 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 छी, कहू तऽ आइयो अखन सालो नहीं लगले। आँय अरे पहिल बरखियो नहीं भेलै आ केना बियाह कऽ लेलकै? अरे अखन पढ़ैतै लिखैतै, एकरे जे छै नीक ज्ञान बुद्धि दितै आ से नहि, आ जाके दोसर बियाह कऽ लेलकै। अरे एगो घरवाली के तऽ इलाज कयल पार नहीं लगलै आ जाके दोसर मौगी के उठा के लऽ एलै। कहियो तऽ केहन केहन इंसान होइ छै। भौजी चुप रहला से कुछो नहीं होते, चलू सब गोरा। चाची अब हमरा की हेतै? चाची कहियो ना आए, हमर बाबू जे चौतेली में के आन के गोल में बैठा देलकै। अब हमरा ओहि गोल में हमरा लेनाइयो मुश्किल भऽ गेल। अरे किछो नहीं हैत अहाँके, गांव समाज कथी ला छै? हैं अरे अहाँके औ मौगी अरे दोसर बियाह कऽ के लऽ एलै तैसे की भऽ जेतै? अहाँके की घर में नहीं रहे देत? अरे अहाँके किछो नहीं कर, चलू तऽ देखै छियै। चलू चलिए, हाथ धो लिअ। चलू चाची कनिया आया तऽ जाके समझाइयो। चलू हम एबै तऽ छिपा धो लेब। चलू तऽ देखे कोन मौगी सब बियाह कऽ के एलै। चाची ई लिए सोना, ई लिए चांदी और ई रहल और किछ आभूषण। ई आभूषण सब कतऽ से लेलियै या? ई सब गहना हमर पहिलुकवा पत्नी के छै, लेकिन ई आइ सँ सब अहाँ के भऽ गेलै। ई सब गहना हमर भऽ गेलै? हाँ, ई सब गहना अहाँ के भऽ गेलै। आइ सँ एहि गहना के एहि जमीन जायदाद के सबके मालिक अहाँ भेलिए। सच में? सच में। बहुत निक निक गहना सब छे। निक निक छे ना? हाँ बहुत निक छे। और हम पहिरबे त एकदम परी के तरह लगबे। हाँ, एकदम परी के तरह लगबे। हाँ हाँ किया नहीं, खूब गहना दिया, खूब आभूषण दिया ताकि अहाँ के दुल्हनिया खुश रहे। अरे यह गहना बेच के जे छै, अगर अहाँ ओहि समय में इलाज अपन पत्नी के करे रहतिए त आइ बेचारी जे छै एहि दुनिया में रहते हैं। लेकिन नहीं, ओहि समय में त अहाँ के पिए के पर सुर देन छलिए। अहाँ के पत्नी से आ बच्चा से कोन मतलब छल? सही ढंग से अहाँ इलाज नहीं करेलिए ओकरा, नहीं त अखन बेचारी मरते, अखन ओकर मरे के उम्र छले हैं। आ अखन सालो नहीं लगले, अखन तक कि ओकर पहिल बरखी भी नहीं भेले। आ तै से पहले जे छै अहाँ एकरा से विवाह क के चलि गेलिए। छी छी छी, अरे शरम हेबाक चाही अहाँ के। कम से कम एहि बच्चा के बारे में त अहाँ सोचतिए, एकर भविष्य के बारे में त सोचतिए। अरे नीक शिक्षा दितिए, पढ़ैतिए लिखैतिए। अरे my गुजर गेले त एगो पिता होइ छै एहन एहन जे अपना बाल बच्चा पर नीक संस्कार नीक ज्ञान दै छै, my के फर्ज निभाबै छै, से नहीं। लेकिन अहाँ के त विवाह के जे छै जुनून सवार भेल छल, दोसर की पत्नी लऽ एलिए। लेकिन एते सोचलिए कि अहाँ के बच्चा के भविष्य की हेतै? हैं ये जी, ये सब क्या बोल रहा है? अरे तुम क्यों घबरा रही हो, मैं बात कर रहा हूँ ना। भाभी इधर आइए। जो वक्त बीत गया उसको याद करने से क्या फायदा? हम एक नई जिंदगी की शुरुआत किया है, वो भी हम अपने बेटे के लिए, उसकी भलाई के लिए। उसमें क्या गलती किया हमने, बताओ? मैं दूसरा शादी करके लाया ताकि मेरे बेटा को देखभाल करे, टाइम टेबल खाना बना के दे उनको, इसीलिए। क्या जी? अरे हमको दिमाग नहीं चाटो, हमको तो पहले से नहीं पता है कि आपके पास लड़का भी है और आपकी पत्नी भी मरी हुई है। ये सब तो बताए नहीं क्या हमको? अरे नहीं बताए तो तुमको हम बोले थे ना कि घर पे जाने के बाद सब कुछ पता चल जाएगा, तो अब तो समझ गई ना। तो इसमें तो सब कुछ ले चाहिए। की बउआ, अरे अबते अबते तहाँ के कनिया तांडव शुरू कर देलक, अब आगे की हैत यो? अरे ओ मैं समझा देता हूँ ना, अभी नया नया है, उसको समझने में टाइम लगेगा। आप लोग उसका टेंशन नहीं लीजिए, मैं जाता हूँ समझाता हूँ ना। चाची चुनलाल, अरे अहाँ चिंता नहीं करू, उ जे छै समझेतै बुझेतै। अहाँ के टाइम टेबुल जे छै खाना पीना सबके जे अहाँ के जे कहत उ करब। बाकी बात जे छै हमसब तऽ हर हमेशा अहाँ के आंगन घर में नहीं रहब, हमसब तऽ अड़ोसी पड़ोसी छी। लेकिन एहन सन कोनो बात होतै तऽ अहाँ हमरा जरूर बतायब। और अहाँ चिंता नहीं करू, खाउ पिउ आ नीक से रहू। चाची तो फिर देखियो अखन आबते आबते केना करे लगले, अब आगे की हेतै चाची हमरा साथे? अरे किच्छो नहीं होते, किच्छो नहीं होते, अहाँ चिंता नहीं करू। अहाँ जे छै नीक से रहू और जे कहते ना अहाँ के मम्मी पप्पा वएह करू। अगर एहन सन के हेतै तऽ गाँव के समाज हमसब कथी ले छै? किया मंगल बाबू? सही कहै छी। तै चलते हमसब चलै छी, नीक से रहब आ जरूर घूमे ला आयब। अरे क्या हुआ, क्यों मुंह फुला के आ गई? मैं मानता हूं कि तुमको सारा कहानी नहीं बताया, लेकिन आने के बाद तो सब पता चल गया ना। चूनालाल मेरा बेटा है और मेरी पत्नी थी, वो मर गई। अब तो पता चल गया ना, तो अब तुम उस बातों के लेके इतना मुंह फुलाओगी तो होगा। अरे डार्लिंग, अरे सुनो। डार्लिंग डार्लिंग करते रहते हो हमेशा, खाली झूठ बोलते तुम। अरे कहला में नहीं है कि सांप के कितना भी दूध पिलाए एक न एक दिन काट ही लेता है। और सौतीन के बेटा कितना भी उसको करो वो अपना बेटा नहीं होता है। जो हम कोख से जन्म देंगे ना उसका परतुआ नहीं कर सकता है, कभी नहीं। अरे तुम झूठ बोले, झूठ काहे बोले बताओ? शादी से पहले नहीं बता सकता था। मेरा मन होता तो शादी करते, नहीं मन होता तो नहीं करते, मगर नहीं, झूठ बोलने वाला आदमी कभी सच नहीं बोल सकता है, कभी नहीं तुम सच बोलोगे। इसके लिए मेरा एक शर्त है। क्या शर्त है? क्या शर्त है? ये जितना जमीन जथा है, जितना खेती बाड़ी है, वो सब मेरे नाम करो। इसलिए कि जिस दिन मेरा कोख से जो संतान जन्म लेगा ना, ये पूरा जमीन जथा के बारिश यही मेरा संतान बनेगा। क्या वो 100 दिन का बेटा नहीं? ये कभी नहीं हो सकता है, कभी नहीं हो सकता है। यही हो सकता है। जितना हक तुम्हारे कोख से जन्मा हुआ बच्चा को होगा, उतना ही हक चुनालाल का भी होगा। साला नहीं तो हमेशा झूठ बोलता है, और देखो तो शादी करने का बाद बोलता है मैं शादीशुदा था, हमारे पास एक लड़का है। उल्टा नहीं बोल सकता था यार। मेरा मन होता तो शादी करते, नहीं मन होता तो नहीं शादी करते। साला के मेरे ही दिमाग खराब था, कुछ पूछे नहीं, और तैसा गलती में आके से शादी कर लिया। अब वो 100 दिन के बेटा के झेलना पड़ेगा। नहीं, ये तो हम कभी नहीं होने देंगे। उस 100 दिन के बेटा के हम अपना बेटा कभी नहीं कहेंगे, कभी नहीं। देख मैं तोला मल्ला आज 6 महीना नहीं भेलो। अब बाबू दो चल बिया को गोल में बैठा दिलके। देख कि कैलाल छो बाबू, तू जते हमरा प्याल दुलाल कोने चली ओते ही नहीं कोचे कहिया, कहियो नहीं कोचे कहिया। हमरा अखनो उ दिन याद या जे कटोली में लऽ के खाना तू हमरा बैठा के खुआबै छलै। अखनो उ दिन याद या, अखनो उ दिन याद या। मैं जन के प्याल दुलाल है दुनिया में कोई नहीं कह सकैया, कोई नहीं कह सकैया। आज तो लिखता हमरा बाबूजी कहियो पढ़ियो लिखियो ला नहीं कहलक। आई जे दो जल बियाह क के आयल के गल में ई हमरा कहियो पला सकैया, कहियो नहीं पला सकैया। मैं एगो तुया चला जे हमला पढ़ाई के बारे में सोचे चला। हर दिन छपना देखत रहे चला, हर दिन छपना देखत रहे चला। मैं हमार गले पढ़ के हमार बेटा चल आला। हां मैं हम पढ़ के चल आलिए, हम बहुत पढ़ लिए स्कूल में। बेटा खूब मन दिला के पढ़ा, एक दिन हमर नाम रोशन करिया। हां मैं हम तो नाम रोशन करबो। तू किया लबा ले चली, टांग में चोट लग गेल हमरा। देखी तोरा केला और चोट कचरा खाए लागी, तू नहीं खाई चली आए। मैं अमल चिलिया चमच गेल हमरा, कोना चटने लग, कोना चटने लग। तू हमरा झूठ बोलै छी। हम नहीं पकड़े, नहीं पकड़े तोरा, नहीं पकड़े तोरा। पहिले बउआ चूना लाल किया बैठ के कान रहल छ? आब तोरा काने के कोनो जरूरत नहीं छे। तोरा लेल लड़की मम्मी आन देलिया। जा घर में जा, खाना बनेने छे, खाना खा लिया। ओइमे काने के कोन बात छे? ऊ मम्मी तोरा पहिलको मम्मी से ज्यादा प्यार करते। हाँ, हम चौक पर जाय छिया आ तोरा ले चॉकलेट आन दे छिया। चॉकलेट हमरा बेटा के नीक लगै छै ना। जा जा, हम चौक पर से आबै छी। हम आबै छी चौक पर से चॉकलेट लेने। बाप के नौकर छै जे हम बना के खियाबै, अपने बनैली हन आ ई अपने खाइ छी, जे मन होतै रंग बिरंग के छै, तरुआ बघरुआ बनबै खबै अपने। भरि पेट भरि खा लै छै आ खा के आराम से सुति रहबै घर। आ केकरो छुआ देबै आ खा देबै, 103 बेटा के हम देबै खाय लागी, बज्जर नहि खसा देबै हम जे देबै खाय लागी। आँ देख अपने एते गुबुल गुबुल खा रहल छै, आ एको बेला हमरा जे पुछबो नहि केलकै जे केबी कि नहि केबी बौआ, आ बनेलकै अपने खाइ छै। एना कहले छै ई खाना पर बचल है, अखन कुछ बाजबै तऽ हमले पर बाजत, हम अपने जे पलटि लै छी। रे रे 103 के बेटा, तू हम खाना बना के दे तो तू लेके खेबे। हट हट छोड़ छोड़, खेबै नहि, नहि। हमर गोल नहि, तू नहि देबी खाना, तू नहि देबी खाना पलटि के तऽ हम खेबै नहि, खेबै नहि। देखिए ओना नहि कैल कली, अही छिपा से चान के हम भांग दे सो दे, सो दू टुकड़ी कऽ देब हम। तोरा छोड़ देबो, तोरा दू टुकड़ी कऽ देबो कहते, तू हमरा जे मुँह लगेबी। ई कहली तू आइ एली आ तू आइ ए लग बाद दे, तू हमरे मारबे 103 के बेटा, तू हमरे मारबे, ए, हमरे हमरा मार नहि सकै छी तू, ठेकाइ दै छियौ। हाथ तोड़ देबो हाथ, अगर ऊंचा आवाज में जे बोलबी तो के तो 103 के बेटा हमरा पर हाथ उठा, हमरा पर हाथ उठेबे तू, तू तू हमरा पर हाथ उठेबे, हमरा पर हाथ उठेबे तू। तू की बुझै छी रे, तू की बुझै छी, की बुझै छी? तोरा छोड़ देबो हम, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो हम। तू कथी समझ लेली? कथी घी टीका मुस्तुर के चूल्ही में जरा दूं तोरा, तू कथी समझ लेली है? हां बहुत जोर खसवा नहीं। ये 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 हाय बुझता के तो हम नहीं देबो। बुझता अरे लैंटा बच्चा के अहाँ केना मारि रहल हन ये कि हम बेदर्दी छी, बीच में नहीं बोलम, बोलाबे के छले जा यहां पर से। अब आइ चाची ई खाना पलट के त ई नहि पलट के त हमहूँ नहि खा सकै छियै पलट के। बुझता अरे नहीं खेला देबे त खा भाग भाग भाग। तू कथी बुझली, तू कथी बुझली? गटर के यौ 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 ना कहिला कथी ला लग हाय हाय बस मार देबै चाची, अगला मार देबै हम। चल चल के चंडालनी के तरह करे छी, केहन अहाँ छियै? अरे हम अपने जे खाना पलट के हल्ला गुल्ला होइ है। अच्छा हमरा मार लगिए यौ बौआ, की कहलकै मगर ओ बौआ मिर्गी तिर्गी आबि गेलै की भौजी एकरा? औरत छी की औरत के झाड़ छी? हम औरत नहीं छी, भाग ओने भाग। आखिर बात की भेलै जे एना सनकल है? मिर्गी उठ गेलै, मिर्गी। कथी कहलै? हां हमरा मिर्गी उठ गेल है, आ हम पागल हो छै, पागल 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 नाची में जाकर फालती कऽ देबो तोला। रांची में तो हम तोरा तू जान ले लेबो, जान ले लेबो। जा जा ओ भैया ओ, की कर रहल छह दुनू प्राणी आपस में? हम सोचे छलियै यह दिन के इंतजार कर छलियै कि जै दिन तू हमरा पर हाथ उठाबी हम ओही दिन तोर घर छोड़ के चल जेबो। भाग साला सब नहीं तो दिमाग खराब कर रख। देखलियै चाची, देखलियै अगर की हो रहल छै? अये अच्छे एलै हमरा मारे लगल। आखिर बात की भेलै जे हम आबे घर में रहे वाला नहीं छो? ए बात त सुन, की भेलै? चुप! अरे बात की भेलै? एकला बाज नहीं बोल सकले है, एकला बाज नहीं कि तू झूठ बोल के हमरा से शादी कर छे, आ झूठा इंसान कभी हमरा आगू में बोल नहीं सके। झूठ हमरा तनको बर्दाश्त नहीं है। आ ये सब दिन के बेटा ये कभी हमर होय वाला नहीं एहि के चलता। अरे अरे देखू भौजी थर्मस पीस पर लागल घर। अत्ते गुस्सा करबे तब हेतै। खबरदार कि बीच में कुछ बोलबे तो चीर देबो तोरा धके हम। देख अरे सुनू रुको कनिया ना यार, रुको ना, किया ओते गुस्सा करऽ लगलिए? अरे बच्चा छै, धिया पुता छै, गलती भ गेल हेतै। ई बच्चा है एकर हम नौकर छियै, गरम गरम तप तप बना के देबै खाय ले, एको रत्ती ई हमरा हाथ उठतै? हद पार करने जाइ छी अहाँ, हद पार करने जाइ छी। हाथ पार कर जाइ छी त तू की करबी हमरा? कथी करबी? हमरा जे मन में होतै से करबै। आ ओहि लिए कहि देलियै खबरदार जे अभी से हमरा किछु बोलले आ हमरा पीछे अभी से कभी घूमले तो हुए पर नहीं तोरा कुट्टी कुट्टी काट के धऽ देलियौ तो हमरो नाम घुसकी नहीं साला नहीं तनी। ठीक छै, जब तोरा अते गुमान छौ त जो। कहू त आइयो ई नाइटा बच्चा साथे लागे छै जेना आन बिरानो सब भी बदतर मारि पीट करे छलै। अरे ई औरत छै, कहू त एको रत्ती एकरा ममता नहीं जागे छै, पता नहीं। अरे जन्म नहीं देलकै त नहीं देलकै, कम से कम एक औरत वाला त ओकरा दर्द होबाक चाही। अरे कनी खाय ले की मंगल के, ई त बुझियो बौआ शुक्र छै जे हम बीच में आबि गेलियै, नहीं त पता नहीं अहाँ के बेटा के आइ की दशा करी, ई त भगवाने जानै छथिन। अरे केकरा समझाबै छियै भौजी, गलतियो करने गलती भैया के छै जे एको बार नहीं सोचल के बाल बच्चा के बारे हमरा में। से बहुत बड़का गलती भ गेलै, बहुत बड़का गलती भ गेलै बेटा। बेटा ने हमरा से बहुत बड़का गलती भ गेलै। अगर हम वही घर वाली के इलाज करेने रहती तो वो आज जिंदा रहता के, जिंदा रहता के ई दिन नहीं देखा फिरता के। चलू बौआ आइ जे छै एकरो भी अपना गलती के एहसास भ गेलै। बौआ ठीक है भैया, चलै छी हम हम। जाइ छी, लेकिन एकटा बात जरूर कहब कि एहि बेटा के जे छै अहाँ नीक संस्कार नीक ज्ञान दियौ, पढ़ाइ लिखाइ, ताकि अहाँ के आगे जाकर इएह जे छै अहाँके सहारा बनत। जाइ छी हमसब। ठीक छै भौजी। चलू बौआ। बेटा बाबू बाबू बेटा